नीक नीक जुआरी के नहीं पकड़ल होइ छै, छोट मोट चिल्लर आदमी के पकड़ के गरीब आदमी जैसे 2 पैसा कमाइ छै, आदमी के पकड़ के थाना उठा के लऽ गेल। तेरा 2 रुपया कमाइ चलै सर, बैनर लऽ के चलि गेल, लऽ के चलि गेलै। हां, लऽ के जा दियौ। हमहूँ सब जीतलियै 90 रुपया काल्हि। देखियौ छै खेड़ा के दुर्गा माता जी, और एतौ अहाँके बहुत बढ़िया से बनल छै। देखियौ बड़ारा मेला घुमि लेलहुँ अहाँ सब, और चलो तऽ चलै छी खेड़ा मेला, और खेड़ा में अहाँके वीडियो देखायब। देखियौ एक सबसे पहले करिकवा पर करिकवा चश्मा, दोसर बात राति में करिकवा चश्मा पहन के गाड़ी चला रहल है, रोड देखा है। तो देख सकै छी हम संदीप यूनिवर्सिटी आबि गेलहुँ, और बस एहिके बाद अगिला छै खेरे। अच्छा, देखियौ लिखल छै संदीप फाउंडेशन, और देखियौ एतऽ से ई मेन गेट है, हमरा मेन गेट के लुक देखियौ, संदीप यूनिवर्सिटी। और देखियौ आबि गेलहुँ खेला दुर्गा स्थान, खेला चौके पर भऽ रहल यऽ। और देखियौ अहाँके लाइटिंग अहाँके करीब 500 मीटर दूर तक लाइटिंग लागल है, एकर मरकट जे कि देखियौ सजावट एतऽ सँ। देखियौ रोडे पर भऽ रहल छै कि स्कूल में। ये छै माता रानी के मंदिर देख सकै छी। और स्कूल में देखियौ अंदर में झोला सब, पुलिस सबके, पुलिस के देखियौ दू दू गो गाड़ी घूमि रहल यऽ पुलिस के एकदम अंदर में, सिक्योरिटी टाइट है। लाइट जरा के छोड़ देने, यानी कि एतऽ मौजूद छी हम एतऽ, कहैके मतलब से हमरा बुझाय ऑर्केस्ट्रा के तैयारी भऽ रहल है। देखियौ पुलिस कर्मी सब राति में सब ऑन ड्यूटी पर है। और एम्हर भऽ गेल मनिहारा के दुकान सब। देखियौ अखन तक अहाँ देखने हेबै खाली मनिहारा दुकान अहाँके यानी कि हॉर्न लऽ कऽ प्रचार करै छै। और आइ देखियौ कि मिलल अहाँके, देखियौ फास्टो फूड वाला सब हॉर्न लगा कऽ कहैया। मोबाइल नंबर नोट कऽ लिअ। मोबाइल नंबर अछि रंजीत फास्ट फूड 72, कॉर्नर। 50, 65। देखियौ अभी हम मौजूद छी खेड़ा मेला में, चैती दुर्गा जे भऽ रहल छै, खेड़ा हाई स्कूल छै, ठीक छै। और एतऽ जे छै से देखियौ अहाँके थाना अहाँके मौजूद छै, दू दू गो थाना है। देखियौ भैरव स्थान के है, हाँ भैरव थाना है। चलू कम से कम सुरक्षा तऽ देने छै, एतऽ 2 गो थाना गाड़ी देने छै, ठीक छै। और देखियौ गार्ड सब छै अहाँके घुमि रहल छै। आइ प्रोग्राम में तऽ अल्लाह रोड बुझाय। हाँ देखियौ मेला में तऽ शायद कोनो गेम वेम चलि रहल छल जुआ वाला, और थाना आयल और एकर देख सकै छियै बेचारा 2 रुपया कमाइ चलै सर, बैनर लऽ के चलि गेल, लऽ के चलि गेलै। हां, लऽ के जा दियौ। हमहूँ सब जीतलियै 90 रुपया काल्हि। देखियौ इहो सब जीतल 90 रुपया। हम सब जुआ नहि गेलै। और बाद देखियौ चलि गेल, निकलि गेल, निकलि गेल गाड़ी। हमरा सबके राजनगर थाना तर कुछ न कुछ जोगाड़ लगा दै हमें छै। कमेंट कहियो कि नीक नीक जुआरी के नहीं पकड़ल होइ छै, छोट मोट चिल्लर आदमी के पकड़ के गरीब आदमी जैसे 2 पैसा कमाइ छै, आदमी के पकड़ के थाना उठा के लऽ गेल। सीधा बात। नहीं गलत बात है, 2 रुपया कमाइ छलै बेचारा, सही बात। मेला ठेला में जे कोन बड़ा जुआ नहीं होइ छै, मेला ठेला में 2 पैसा कमाइ ला बेचारा धंधा केने छलै, ओकर धंधा के उजाड़ के ई जा चुकल छै। मोहन, आइ तक देखलियै मेला में फास्ट फूड वाला हॉर्न लगबे है। देखियौ ई हॉर्न लगा के प्रचार कर रहल है। ऊपर में लागल है। देखियौ बना रहल है चाउमीन मोमोज। चलू ने खाइ छी नाश्ता में तो गोलगप्पा। सुनियौ की सब कहि रहल है। सेंट जाइ छै ओहि टोल जखन बनै छै। देखियौ अमन कहलक हम बर्गर खायब, तऽ ठीक छै बर्गर खिया रहल छी। अरे चाउमीन के मात्रा और बढ़ा दहल ने, मजा नहीं हो। देखै छियै बर्गर सब खाइ छै लड़की, और अमन के चॉइस से लड़की वाला। देखियौ देखियौ हम सब अपना सब ला पर्सनली नूडल्स बनवा रहल छी, यानी कि चाउमीन चरबी रखल है, लेकिन पसंद नहीं भेल तऽ पर्सनली बनवा रहल छी। स्पेशल बनवा रहल छी। हाँ देखै छियै रोहित बनवा रहल यऽ। अते हो बाप रे भाई, निकालि लहो। अजीना मोटो तते दऽ देलक जे लीवर के किडनी के एके दिन में खराब कर देत। देखियौ छै खेड़ा के दुर्गा माता जी और एतौ अहाँके बहुत बढ़िया से बनल छै, देख सकै छियै। देखियौ कते बढ़िया से डेकोरेशन कयल हेतै।